अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। मैथिली साहित्यिक एवं सांस्कृतिक समिति के वार्षिक समारोह एहि बेर रवि के साहित्य उत्सवक रूप में मनाओल गेल। समारोहक उद्घाटन करैत मैथिली के प्रसिद्ध कथाकार और आलोचक अशोक कहलनि जे मैथिली भाषाक बिना मिथिलाक विकासक परिकल्पना असंभव अछि। असम के मुख्यमंत्री हिमंत बिश्व शर्मा सोम दिन कहलनि जे राज्य सरकार अवैध विदेशी के पहचान आ ओकरा बाहर निकाले लेल 1950 केर कानून के सख्ती सँ लागू करत। केंद्रीय मंत्री आ लोक जनशक्ति पार्टी के नेता चिराग पासवान बिहार विधानसभा के सब 243 सीट पर चुनाव लड़बाक घोषणा काल्हि आरा केर जनसभा में कयने छलथि। हुनकर एहि बयान सँ बिहार में राजनीतिक गतिविधि बढ़ि गेल अछि। जनता दल यूनाइटेड 2010 केर मॉडलक जिक्र करय लागल अछि। पार्टी के एमएलसी खालिद अनवर कहलनि जे एनडीए कें बिहार में मजबूत प्रदर्शन करबाक चाही आ एहि लेल 2010 केर सीट बंटवारा मॉडल अपनायल जेबाक चाही। बिहारक सबसँ पुरान अस्पताल में से एक पीएमसीएच यानी कि पटना मेडिकल कॉलेज आ अस्पताल एकर कायाकल्प के काज लगभग पूरा भ गेल अछि। एकर सिविल व बुनियादी ढांचा सँ संबंधित 90% सँ बेसी काज पूरा भ गेल अछि। शेष काज आगामी किछु मास में पूरा भ जायत। केंद्रीय वाणिज्य आ उद्योग मंत्री पीयूष गोयल सोम के कहलनि जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पिछला 11 साल सँ भारतक एकटा सबसँ परिवर्तनकारी समय केर नेतृत्व क रहल छथि आ हुनक प्रयास के वजह सँ आइ देशक अर्थव्यवस्था सँ ल क तकनीकी आ समाज सँ ल क समावेशी विकास धरि हर क्षेत्र मे नव इतिहास रचि रहल अछि। असम में रेल सुरक्षा आ बुनियादी ढांचा के विश्वसनीयता बढ़ाबय के दृष्टि सँ दृढ़ प्रयास में पूर्वोत्तर सीमांत रेलवे व्यापक सुरक्षा अभियानक संचालन केलक। ई अभियान रेलवे के विभिन्न मंडल पॉइंट्स आ क्रॉसिंग के निरीक्षण पर केंद्रित छल। असमक गुवाहाटी महानगर स्थित होटल नोवोटेल में काल्हि असमक विभिन्न हिंदी भाषी संगठनक महत्वपूर्ण बैसार आयोजित कयल गेल। बैसारक नेतृत्व अखिल असम भोजपुरी परिषदक केंद्रीय समिति के अध्यक्ष कैलाश कुमार गुप्ता केलनि, जाहि में अखिल असम कलवार समाजक अध्यक्ष संतोष जायसवाल सहयोग प्रदान केलनि। एहि कार्यक्रम में असमक 26 टा हिंदी भाषी संगठनक प्रतिनिधि उपस्थित छलाह। मैथिल साहित्य एवं सांस्कृतिक समिति मधुबनी द्वारा आयोजित मैथिली साहित्य उत्सव सह कवि सम्मेलन में सहरसा निवासी मैथिली साहित्यकार मुख्तार आलम के नव हस्ताक्षर सम्मान सँ सम्मानित कयल गेल। एहि अवसर पर कार्यक्रम संयोजक दिलीप कुमार झा के देखरेख आ संचालन में विधान पार्षद घनश्याम ठाकुर, प्रसिद्ध साहित्यकार महेंद्र मलंगिया, कथाकार अशोक, विजेता चौधरी, प्रीतम निषाद, छाया मिश्र, दयानंद मिथिलांचली, चंद्रशेखर खां, सुभेश चंद्र झा के द्वारा परिचय बनैत शब्द पोथी लिखनहार मुख्तार आलम के पाग, चादर, प्रशस्ति पत्र आ 11,000 रुपया नगद सँ सम्मानित कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।